नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अहाँ लोकनिके बहुत बहुत स्वागत कर रहल छी। एखन विश्व मैथिल संघ बुराड़ीके जे विद्यापति पर्व समारोह छै, ओहिठाम हमरा सब बैसल छी और एखन हमरा संगे हिनकर दूटा पहचान छनि। एक तऽ सबसँ पहिले एकटा उद्योगपति छथि जे हमरा बेसी अट्रैक्ट करै छथि, जे कोनो मैथिल बेटा जँ उद्योगपति होथि तऽ ओ हमरा लेल सबसँ पहिल पहचान होइ छै। तकरा बाद जे छै से जनता दल यूनाइटेडके दयानन्द बाबूसँ जे छै से हम आग्रह करबनि। हिनका सबसँ पहिले स्वागत करै छियनि आओर सबसँ पहिले अहाँके बहुत बहुत बधाई दै छी जे दरभंगा मधुबनीसँ निकलि कऽ पड़ा कऽ अहाँ आयल छलहुँ। ओहिके बाद एकटा साम्राज्य अहाँ जे छै से स्थापित केलहुँ। मिथिला मिररमे जे छै से हम अहाँके पूरा जीवनी छपने छलहुँ हेँ आओर आइ लाइव बातचीत करबाक मौका भेट रहल अइ, तऽ हम ओहिठामसँ संस्मरण शुरू करैत आओर एहिठाम दिल्लीके हर्टमे हमरा सब बैस कऽ मिथिला मैथिली कऽ रहल छी। चाहब जे कनि ब्रीफमे अपन जर्नी अपने बताबी। सबसँ पहिले तऽ आइ महाकवि विद्यापति जीके जे कार्यक्रम, तिनका हम प्रणाम कऽ रहल छियनि। एहिठुमा समाजके जतेक मान्य लोक, संजय झा जी या अपन जतेक छी, सभगोटाके धन्यवाद कहै छियनि। आओर जहाँ तक हमरा वर्णनके बारेमे किछु अहाँ पूछऽ चाहै छियै, से अहाँ सबके जानै छियै, एकेटा एम अछि जे अपना मैथिलके सङ्गे मिथिलाके लऽ कऽ हम साथ चली। ई हमर एक सपना अछि आओर बिजनेसके साथ साथ एकरा हम आइ तक लऽ कऽ चललहुँ हेँ। आओर अहाँ सब गोटा एहि बातके जानै छियै, संजीव बाबू बहुत नीक जकाँ जानै छथि, प्रभा झा जी बहुत जकाँ नीक जानै, संजय झा, तऽ सब गोटाके लऽ कऽ हम चली, हमर ई एगो सपना अछि। जी, जखन अहाँ दिल्लीमे आयल रही तऽ बहुत रास चुनौती फेस करऽ पड़ल रहै, मुदा समय परिवर्तन भेलै। आब दिल्लीमे जे छै से सब तरहे मैथिल डोमिनेट कऽ रहल छै, मुदा कतहु ने कतहु यूनिटीके अभाव छै। नानान तरहक जे छै से टुकड़ा टुकड़ामे, खण्ड खण्डमे हमरा सब बँटल छी। मुदा जँ दयानन्द राय सन जे छै से अगर लीडर होथि या फेर एहन एहन तरहक जे नेतृत्वकर्ता सब छथि, तऽ अगर ओ सब अगर लीड करथिन तऽ हमरा लगैए जे ई टूटल टूटल मोती जे छै से ओ छिड़िया कऽ फेर एकटा माला बनि सकै छै। सबसँ पहिले तऽ हम ई कहब जे अहाँ जे कहै छियै मिथिला आ मिथिलाञ्चलके लोक टुकड़ा टुकड़ामे बँटल छै, ई अहाँ बिल्कुल सही कहै छियै। अहाँ दिल्लीमे जहन एखन एगो काण्ड भेल रहै, ताहिमे अहाँ हमर देखने हैब वीडियो, हम सबसँ पहिले ई कहने रहियै जे अगर ककरो ताकत हो तऽ सामने आबि कऽ थप्पड़ मार, पाछूसँ तऽ केओ ककरो थप्पड़ मारबिहीन। आब केओ पूर्वाञ्चल या मिथिलाञ्चल दिल्लीमे एतेक कमजोर नहि छै जे अहाँ ककरो किछु कहि देबै आ ककरो अहाँ ककरो धमका कऽ किछु कहि देबै। एकजुट भऽ कऽ एक पेड़के नीचाँ हम सब गोटा बहुत जल्दी आबैवला छी आओर मिथिलाञ्चल आओर मिथिलाके लोक आओर पूर्वाञ्चल आब बहुत ताकतवर छै दिल्लीमे। एकटा चीज, हमर मित्र छथि संजीव जी, हुनकासँ, दिलीप पांडेसँ लगातार हमसब बात कऽ रहल छी आओर आश्वस्त कऽ रहल छथि दिल्ली सरकार जे मैथिली मैथिली भाषा जे छै से ओकरा हमसब पढ़ौनीमे शुरू करब। तऽ एकरा दलगत राजनीतिसँ उठि कऽ जे छै हमरा सब आम आदमी पार्टी, भारतीय जनता पार्टी, जनता दल यूनाइटेडसँ उठि कऽ जे दिल्लीमे, चूँकि आब गाँव शहरमे बसै छै, चाहे ओ धरौरा होइ या जे हमरा सबके जगह होइ, ओहिठाम आब ओतेक संख्या बल हमरा सभक नहि अइ, तऽ जँ शहरेमे छै, जँ हमर भाषा संवैधानिक अइ, तऽ किया नहि हमसब एकटा एहन बिगुल बजाबी, एकटा एहन अलख जगाबी जे प्राथमिक स्तर पर एहिठाम पढ़ौनी शुरू होइ आओर ताहिके बाद फेर बिहारमे अहाँ सेहो अखन सत्तामे छी, तऽ हम चाहब जे संजय भाई बहुत करीबी छथि, अहाँ बहुत करीबी छी, तऽ फेर एहिठामसँ आन्दोलन शुरू कऽ कऽ फेर हमसब नीतीश कुमार पर सेहो दबाव बनाबियनि आओर ओहिठाम ओ चीज सेहो शुरू होइ। सबसँ पहिले तऽ दूगो चीज जी जी हमरा अहाँ सब जतेक जल्दी आ जतेक दिनसँ जानि रहल छी, अखनो अहाँ शनि दिना जहन बदरपुरमे इएह समारोह छलथि, विद्यापति समारोह, ओहूमे हम स्टेजसँ एकेटा चीज कहलियनि जे आब अलग अलग नहि रहि कऽ एकमत हो जाउ, जाहिमे संजीव झा जी जानै छथि हमरा बारेमे आओर शायद बहुत नीक जकाँ जानै छथि। जखन ई पहिला इलेक्शनमे तखनसँ हम हिनका सङ्गे छी। संजय झा अहाँ कहलियै, प्रभात झा से छी, अश्विन, लेकिन एकर बहुत जरूरत अछि जे ताकत बनि कऽ उभरू। अखन बदरपुरमे हमरा किछु मिथिलाञ्चल एला जे जयनगर तक एगो ट्रेन चलाउ। नेक्स्ट डे अहाँ देखने हेबै वीडियो, मनोज सिन्हा जी के ओहिठुमा हम आ संजय झा जी जाकऽ आओर हम एक दिन ओकरा डिक्लेयर करा देलियै हँ। जतऽ अखन दरभंगा स्टेशनके केओ नहि देखलनि, एक तरफसँ इन आउट छै, ओकरा जाकऽ हम संशोधन करा देलियनि, एक्सलेटरके लेल अप्रूवल करा देलियनि। तऽ ई सब चीज होइत, लेकिन पार्टी अलग, आम आदमी, बीजेपी, कांग्रेस, लेकिन जखन मिथिलाके बात एतै तऽ ई सब हम एक छी आओर एक भऽ कऽ रहब। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। तऽ निश्चित रूपसँ तऽ ई छलथि है दयानंद राय आओर मिथिला मैथिलीसँ जे छै से सम्बन्धित एकटा एहन बेटा जे हर तरहे जे छै से चाहे ओ आर्थिक रूपे होय, चाहे ओ समांग रूपे होय, हर तरहे जे छै मजबूत छथि आओर मिथिला मैथिलीके लेल हर काज करबाक लेल जे छै से अपन कमिटमेंट जे छै से ओ हमरा सबके देलनि हेँ जे हमसब सङ्ग मिलकऽ पार्टी पॉलिटिक्ससँ ऊपर जाकऽ जे छै से हमसब काज करब। सहयोगी राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।